आइ हम अपन मिथिलाके खानामे बना रहल छी छोटका माछके सब्जी। ई छोटका माछके सब्जी अहाँके खाइमे बहुत ही स्वादिष्ट लागै छै आओर बनिके भी जल्दीसँ तैयार भऽ जाइ छै। हँ, बस एहि माछमे काँटा ज्यादा रहै छै तऽ काँटा थोड़ा स्थिरसँ अहाँ निकालिके खाउ आओर स्वाद अच्छा पाउ। तऽ ई माछ बहुत ही अच्छा लागत, स्वादिष्ट लागत। तऽ एहि माछके देखियौ हम केना बनबै छी। तऽ ई 2 किलो माछ अछि छोटावला, जेकरा अहाँ छोटका नैनी कहियौ या जीरा कहियौ या छोटा सा मछली कहियौ, जे कहियौ। तऽ एहिमे हम नमक हल्दी एहि माछमे डालिके आओर लहसुनके ढेर सारा लहसुनके पेस्ट देबै आओर ओकरा अच्छी तरह हम मिला लेबै। अच्छी तरह मिलाके एकरा आधा घण्टाके लेल छोड़ि देबै, ताकि ओहिमे अच्छी तरह नमक हल्दी आओर लहसुनके जे पेस्ट अछि से ओहिमे अच्छासँ स्वाद आबै। आओर जब फ्राइ करबै, तलबै माछके, तऽ खाइमे बहुत ही अच्छा लगतै। तऽ देखियौ, ई सरसोके तेलमे बना रहल छी आओर ज्यादा तेलमे अहाँ नहि एकरा छानब। ज्यादा तेलमे छानबै तऽ ई माछ जे होइ छै से उड़ै छै आओर एहिसँ अहाँ पाकि भी सकै छी। तऽ ताहिके चलते कम तेलमे माछके तरू आओर बनाके खाउ। तरल भी बहुत अच्छा लागै छै। तऽ फर्स्ट खानी थोड़ा सा हमर चिपकि गेल, लेकिन पूरा माछ हम बहुत बहुत अच्छासँ तलि लेलियै। ई माछके स्वाद तऽ एतेक सुन्दर छै, एतेक स्वादिष्ट छै कि अहाँ फेर दोबारा मन करत कि बनाके हम खाउ। बस माछके तलैमे ज्यादा समय लागै छै। तऽ एहि माछके लेल हम प्याजके बड़ा बड़ा 2 प्याजके हम पेस्ट तैयार करि लेलियै। एहिमे सरसो अछि, पीला सरसो, जीर, मरीचके पेस्ट हम तैयार करिके राखि लेलियै। आओर ई लहसुनके ढेर सारा लहसुनके पेस्ट अछि आओर 2 चम्मच लाल मिर्च, 1 चम्मच हल्दी पाउडर आओर 1.5 चम्मच धनिया पाउडर लेने छी। तऽ एहि ढङ्गके हम सारा माछके हम तलि लै छियै। देखियौ, लाल लाल भऽ गेलै माछ। आब एकरा हम निकालि लै छियै। दोनो साइडसँ उल्टा पुल्टाके हम तलि लेलियै, एहि दुआरे कि जतेक नीकसँ तरल रहै छै माछ, ओतेक स्वाद अहाँके सब्जीमे लागै छै, ओतेक अच्छा सब्जी बनिके तैयार होइ छै माछके। आओर फ्राइमे भी खाइमे बहुत अच्छा लागै छै। तऽ सारा माछके हम निकालि लै छी। देखियौ कतेक नीक लाल लाल है। लिअ, फ्राइ खाइ छी जाउ। आओर हमरा घरमे तऽ सब आधासँ ज्यादा माछ फ्राइमे ही खा ले गेलै। देखियौ, थोड़ा सा तेल हम फिर डाललियै आओर एहिमे हम वएह ढङ्गके माछ फिर डालि देबै आओर फूल तावपर फ्राइ करबै। देखियौ, दोसरो घानी फ्राइ करि लेली आओर एनाहिते करिके सारा जतेक माछ अछि सब माछके हम तलि लेबै आओर तलिके निकालि लेबै। एकर रस जे अहाँ जतेक स्वादिष्ट रस बनेबै, ओतेक अच्छा लागत अहाँके ई माछ खाइमे। तऽ एहिके लेल रस भी बहुत अच्छा अहाँके तैयार करय पड़त। देखै छी कतेक सुन्दर लाल लाल हम माछ तरलियै आओर एनाहिते हम सारा माछके तैयार करिके हम निकालि लेबै। देखै छी, पूरा माछ फ्राइ भऽ गेल। आर हम एकर मसाला तैयार करि लेबै। ताहिके लेल हम फोरन लेलियै ओहिमे आओर तेल हम 50 ग्राम डालि देलियै आ एहिमे हम जीरा, मिर्च आओर तेजपत्ता डालै छी। अहाँ पचफोरनाके भी फोरन डालि सकै छियै। आओर प्याजके पेस्ट जे तैयार कयने छलियै लहसुनके, से डालि दै छियै आओर वएहमे हम सारा मसाला भी डालि देबै। 2 चम्मच हम पीला सरसों लेने छी, 2 बड़ा चम्मच से 2 चम्मच, 1 चम्मच छोटा चम्मच से जीरा और 1 चम्मच मरीच के हम पेस्ट तैयार कर लेने छी। और एहिमे हम ई सूखा मसाला भी सारा डालि दै छी और सबटाके हम अच्छी तरह भूनि लेबै। एहिमे हम थोड़ा मोटा मोटा टमाटर भी काटिके डालि देने छियै, जाहिसँ टमाटरसँ भी माछके टेस्ट बहुत अच्छा आबै छै। आओर अहाँके टमाटर भी गलि जेतै तऽ ओहोसँ बहुत अच्छा लागै छै। एहिमे हम स्वाद अनुसार नमक डालि दै छियै। आब एकरा हम अच्छी तरह भुनबै जब तक खुशबू नहि आबै आओर हल्का फुल्का तेल नहि छूटै। देखियौ मसाला हमर भुना गेल है, लेकिन थोड़ा सा आओर भुनबै। आब हम पानि डालि दै छी। मसाला पूरी तरह भुना गेल, अच्छा खुशबू आबि रहल है। एहिमे हम जे जते पानि हमरा जरूरी अछि रसके लेल ओते हम पानि डालबै आओर रसमे हम अच्छी तरह उबाल आबै देबै। अच्छी तरह उबाल एतै ओहिके बाद, एहि दुआरे कि माछ हमर फ्राइ अछि अच्छी तरह। एहिमे हम धनिया पत्ता भी डालि दै छियै बारीक कटल कटल। धनिया पत्ता से भी अहाँके बहुत अच्छा टेस्ट आबै है। अहाँ एहिमे कस्तूरी मेथी भी डालि सकै छियै। एकरा अच्छी तरह रसके सिझा लिअ आओर फिर माछ डालबै। तऽ देखियौ रस हमर अच्छी तरह सिझ गेल। आब जते फ्राइ केने छी सारा माछके हम डालिके आओर 5 मिनट हम एकरा खोले देबै मीडियम ताव पर, फिर चूल्हा बंद कर देबै। रस थोड़ा गढ़ा जाइ छै आओर ओहिमे रस जे माछमे ढुकै छै तऽ अहाँके स्वाद ज्यादा बढ़ै छै माछके। आब ई माछ चूल्हा हम बंद करि देने छी आओर माछ हमर बनिके तैयार अछि। चावलके साथ, रोटीके साथ ई माछ खाउ आओर अच्छा लागत। तऽ हमर मिथिला खानाके लाइक, शेयर, सब्सक्राइब करैके लेल नहि भूलब, अवश्य करै जायब। तऽ चलू हम जाइ छी भात आओर माछ खाइके लेल। अहूँ सब बनाउ, अहूँ सब खाइ जाउ। ई माछ बहुत ही स्वादिष्ट लागै छै। तऽ लिअ पहला थाली अहाँ सबके लेल लगबै छी हम आओर पहला बाइट अहाँ सबके खिला रहल छी। अहाँ सब खाइ जाउ। थोड़ा गर्म छियै तऽ हाथ पकै छै। बाय बाय। लिअ।